जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। एमाले सत्ता विहीन भऽ कऽ बिना पानि के माछ जकाँ छटपटा रहल प्रधानमंत्री भट्टराई के टिप्पणी। अपन राजीनामा अस्वीकार केनाइ के औचित्य नहि रहल कांग्रेसक वरिष्ठ नेता देवा के दावा। नेपाल वायु सेवा निगम के लेल 5टा नया जहाज लाबऽ के काम भऽ रहल पर्यटन मंत्री बिष्ट के कहब। अगहन 14 गते शांति प्रक्रिया मात्रे पूरा हैत स्वास्थ्य मंत्री महतो के धारणा। ट्रांसफार्मर के मात्र सर्लाही शंकरपुर के स्थानीय वासी सब लालबंदी स्थित प्राधिकरण के कामकाज केलक आइ ठप। आ शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ से केओ नहीं रोकि सकत एमाले के अध्यक्ष खनाल के दावा। समाचार अब विस्तार से। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई सत्ता नहीं पौला से कांग्रेस आ एमाले मंत्री परिषद विस्तार आ बालकृष्ण ढुंगेल के आम माफी के विषय में विवाद बढ़ौने आरोप लगौने अछि। माओवादी आ मधेशवादी दल से मिलला के बाद कोनो हाथ में सरकार ने खसबाक भेला से कांग्रेस आ एमाले अगत्याल कहैत ओ भीतरी यथार्थ कांग्रेस आ एमाले डरायल बतौलनि अछि। मधेशवादी संग एलायंस बना कऽ आगा बढ़ला पर जे केला के बादो सत्ता में आबऽ नहीं सकत कहैत आक्रोश व्यक्त कर रहल बतौलनि अछि। आइ संचारकर्मी सब संगे बातचीत करैत प्रधानमंत्री भट्टराई पछिलका 2 महीना सत्ता बाहर रहऽ पड़ला सँ एमाले पानि बिना के माछ भेल टिप्पणी केलनि अछि। एमाले जतेक बखेदा केला के बादो ओ सत्ता में आबऽ नहीं सकल छटपट्टी मात्र भेल दावा केलनि अछि। एमाले 20 वर्ष के इतिहास में सत्ता बाहर नहीं रहल स्मरण करबैत प्रधानमंत्री भट्टराई सत्ता बाहर रहला पर पानि में रहल माछ के जे हालत होइत अछि ओहने हालत एखन एमाले के भऽ रहला सँ छटपटाहट अछि बतौलनि अछि। प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई पछिलका भेंट में अपने शांति प्रक्रिया आगा बढ़ल लगले अगहन 14 गते के आसपास में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन कर कांग्रेस आ एमाले के सेहो विश्वास करौने जानकारी करौलनि अछि। ओ कहलनि जे अपने सब चिंता नहीं करू, सरकार में सहभागी हो, शांति प्रक्रिया आगा बढ़त आ राष्ट्रीय सहमति के सरकार बनत की अपने दल सबके कहने बतौलनि अछि। अपने नमहर दल सबके सत्ता बाहर राखऽ के पक्ष में नहीं रहल कहैत शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया पूरा नहीं होबऽ धरि अपन सरकार रहत आ अपने नेतृत्व में राष्ट्रीय सरकार बनत सेहो दावा केने छथि। प्रधानमंत्री भट्टराई राष्ट्रीय सहमति के सरकार नहीं बनऽ धरि वर्तमान सरकार के टिकावक लेल मधेशवादी दल सबके मांग अनुसारे मंत्री नियुक्ति केनाइ अपन बाध्यता भेल सेहो खुलासा केने छथि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा अपने मुद्दा के लऽ कऽ पद सँ राजीनामा देला कारणे राजीनामा अस्वीकार केनाइ के औचित्य नहि भेल बतौने छथि। नेपाल ठाकुर समाज स्वर्गीय गणेश मान सिंह के 16म जन्म जयंती के अवसर में आयोजना भेल 7 बुंदी सहमति के कार्यान्वयन के चुनौती आ नया संविधान निर्माण में ठाकुर प्रतिनिधित्व विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में बजित नेता देउवा भातृ संगठन के विघटन के विवाद समाधान नहीं होबऽ धरि अपन मातृ राजीनामा फिर्ता कऽ कऽ नहि हैत चेतावनी देलनि अछि। ओ अपने पार्टी भीतर रहि कऽ प्रजातांत्रिक ढंग से मूल्य मान्यता स्थापना के लेल लड़ि रहल प्रतिबद्धता जनबैत सभापति कोइराला पार्टी भीतर निरंकुश व्यक्तिवाद लादऽ खोजने आरोप लगौलनि अछि। ओ 7 बुंदी सहमति के माओवादी के कार्यान्वयन करऽ पड़त कहैत ओ कार्यान्वयन में आशंका व्यक्त केने छलथि। तहिना ओहि कार्यक्रम में नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी 7 बुंदी सहमति कार्यान्वयन होबा में आशंका व्यक्त करैत सहमति खतरा में रहल दावा केलनि अछि। ओ माओवादी सहमति कार्यान्वयन करत में शंका केने छथि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र बिष्ट बहुत जल्दीए नेपाल वायु सेवा निगम के लेल 5टा नया जहाज आना के काम भऽ रहल बतौने छथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में केने साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री बिष्ट कतौ से सेहो विवाद नहीं होबऽ जकाँ सहमति में मंत्री परिषद के निर्णय सँ जहाज किनक योजना रहल बतौने छथि। जहाज खरीद के लेल प्राविधिक के एक टोली चीन पठाबि चुकल सेहो मंत्री बिष्ट बतौने छथि। टोली चीन में जाकऽ नेपाल के लेल जहाज उपयोगी अछि या नहि अछि के अध्ययन कऽ कऽ प्रतिवेदन देला के बाद जहाज खरीद के निर्णय हैत बतौने छथि। ओ जहाज केहन अनबाक विषय में सेहो गृह कार्य भऽ रहल बतौने छथि। कम्ती में 2 सँ लऽ कऽ 5 टा धरि के जहाज रहित ढंग से आना के दावा ओ केने छथि। मंत्री बिष्ट पछिलका समय में नेपाल वायु सेवा निगम के जहाज के सामान चोरी भेल विषय के अपने गंभीर रूप में लेने कहैत दोषी के कार्यवाही करब बतौने छथि। कानून तथा न्याय मंत्री ब्रजेश कुमार गुप्ता देश में न्यायिक आ कानूनी शून्यता होबय नहि देबय तत्काल नया संविधान बनऽ के विकल्प नहि भेल बतौने छथि। कपिल वस्तु नगरपालिका के भवन उद्घाटन कार्यक्रम में गुप्ता तीन पैघ दल आ मधेशवादी दल बीच भेल 7 बुंदे सहमति के बाद सरकार नया चरण में आयल उल्लेख केने छथि। लोकतंत्र आगमन के संगे पड़ल सब क्षेत्र सबके समुचित उत्थान होबय के लेल राज्य के नीति अनुसारे नगरपालिका के महत्वपूर्ण भौतिक संरचना निर्माण भेल मंत्री गुप्ता के कहब रहल छलनि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेंद्र महतो आगामी अगहन 14 गते भीतर शांति प्रक्रिया मात्रे सहमति में पहुंचत बतौने छथि। सर्लाही के सदरमुकाम मलंगवा में जिला अस्पताल के नवनिर्मित भवन के शिलान्यास में महतो शांति प्रक्रिया के काम निष्कर्ष में पहुंचला के मात्रे नया संविधान निर्माण के काम आगा बढ़त बतौने छथि। अगहन 14 गते ढेर शांति प्रक्रिया के काम हैत आ एकरा बाद संविधान निर्माण के काम हैत बतबैत ओ 14 गते भीतर नया संविधान के खाका सेहो आबऽ सकबाक संभावना रहल बतौने छथि। मंत्री महतो 20 वर्ष पुरान स्वास्थ्य नीति के कारण संविधान में उल्लेख भेल अनुसार जनता स्वास्थ्य सेवा संबंधी अधिकार पाबऽ नहि सकि रहल सेहो बतौने छलथि। ट्रांसफार्मर बिगड़ला के बाद महोत्तरी के बर्दिवास 1 आ 3 में बीतल एक सप्ताह से विद्युत अवरोध अछि। विद्युत अवरोध भेला के बाद ओ क्षेत्रक बासिन्दा सब एक सप्ताह से अंधकार में जीवन बितावक लेल बाध्य अछि त विद्युत से होबयवला विभिन्न काम सब सेहो प्रभावित होइत आबि रहल अछि। विद्युत प्राधिकरण के मरम्मत प्रति उत्सुकता नहि देखौने कहैत स्थानीय बासिन्दा सब विरोध कर रहल अछि। कम क्षमता के ट्रांसफार्मर सब बहुत घर परिवार में विद्युत वितरण कयल गेला कारणे मरम्मत के लिए छोटे समय में ट्रांसफार्मर फेर से बिगड़ल स्थानीय वासी सब बतौलक अछि। करीब 500 घर परिवार भेल ओ 2 वार्डा में विद्युत वितरण के लेल प्राधिकरण 50 केवी के ट्रांसफार्मर जड़ान केने अछि। विद्युत अवरोध भेल करीब 3 मास मात्र 3 सप्ताह बीत चुकला के बावजूदो ट्रांसफार्मर मरम्मत में कोनो चैक नहीं देखौने कहैत सर्लाही के हरिवन 9 आ बुरकौली 9 के संगम में पड़वला प्रताप टोल के वासी सब आइ दिन भरि लालबंदी स्थित नेपाल विद्युत प्राधिकरण शाखा कार्यालय ठप केलक अछि। बिगड़ल गेल ट्रांसफार्मर मरम्मत नहि केला के बाद विद्युत सेवा से वंचित होइत आबि रहल प्रताप टोल से करीब 150 के संख्या में गेल वासी सब कर्मचारी सबके बाहर निकालि कऽ प्रशाखा कार्यालय में तालाबंदी करैत भिनसर 10 बजे से कार्यालय अवधि भरि में घेराव केने छल। गाम के करीब 100 से बेसी घर परिवारक बासिन्दा सबके लेल 25 केवी के ट्रांसफार्मर राखल गेल आ ओहि में सेहो 2टा मिल सेहो संचालन भेला से बत्ती एकदम कम भ रहल स्थानीय सहदेव थापा के शिकायत छनि। अपहरण के बाद हत्या कैल गेल सर्लाही के शंकरपुर गावी से वार्ड नंबर 7 के विजय राय के अपहरण में संलग्न आशंका में पुलिस आइ थप एक गोटे के गिरफ्तार केलक अछि। मृतक विजय के टोल क्षेत्र के घर सब में आइ बिहान खान तलाशी करऽ के क्रम में पुलिस मृतक के फुफाजू के बेटा गजेंद्र राय के अनुसंधानक लेल नियंत्रण में लेलक अछि। विजय के अपहरण कैल गेल स्थान ओहि गावी से वार्ड नंबर 9 निवासी गजेंद्र काज क्रिया में सहभागी होबऽ मृतक विजय के घर में रहल समय में गिरफ्तार में पड़ल अछि। ओ एहि से पहिने पुलिस विजय के अपहरण भेल किछु दिन पहिने आ हत्या होबऽ से किछु दिन पहिने अपहरण में संलग्न आशंका में मृतक के पाहुन विनोद राय संगीत 3 गोटे के गिरफ्तार कयल गेल छल। बीतल 19 गते राति मोटरसाइकिल में घर तरफ जा रहल समय 18 वर्षक विजय के अपहरण के 9 दिन के बाद हत्या भेल छलैक। माओवादी माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आमाफी देवा राष्ट्रपति समक्ष सिफारिश केने सरकार सर्वोच्च के आदेश के लेल रुकल अछि। हाल में सर्वोच्च अदालत अगहन 5 गते धरि आम माफी के प्रक्रिया के जहां के तहीं रह देवा सरकार के नाम में अंतरिम आदेश जारी केने छल। एहि से आगू राष्ट्रपति संग भेल भेंट में सेहो प्रधानमंत्री भट्टराई तत्काल के लेल सर्वोच्च के आदेश के बाद ताकब कहैत ओहि विषय में किछु बजनाई आवश्यक नहि अछि बतौने छलथि। ढुंगेल के आम माफी जायज रहल दोहराबैत भट्टराई असावधानी बस ढुंगेल के मात्र मुद्दा में सर्वोच्च अंतिम फैसला भेला से आम माफी बाहेक दोसर विकल्प नहि रहल बतौने छथि। माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड आ अपना विरुद्ध सेहो एखनो मुद्दा रहल कहैत प्रधानमंत्री ओहन मुद्दा के अंत्य सत्य निरूपण आयोग मार्फत लगितो ढुंगेल के मुद्दा आकर्षित नहि होबय वाला भेला से औगत्याल पड़ल बतौने छथि। एहि बीच प्रधानमंत्री भट्टराई सत्य निरूपण तथा मेल मिलाप आयोग संबंधी विधि के 1-2 दिन में निष्कर्ष लागत बतौने छथि। एकीकृत नेकपा माओवादी के मोहन वैद्य पक्ष 7 बुधे सहमति अनुसार होवला सेना समायोजन आ पुनर्स्थापना संबंधी कोनो प्रक्रिया में शामिल नहीं होवा लड़ाकू समक्ष अपील केलक अछि। उपाध्यक्ष वैद्य आ महासचिव रामबहादुर थापा आइ एकटा संयुक्त रूप में विज्ञप्ति जारी क कऽ ओ प्रक्रिया में शामिल नहीं होबा आग्रह केलक अछि। एहि से आगू काल्हि बैसल सेना समायोजन विशेष समिति के बैसार से 7 बुधे सहमति अनुसार लड़ाकू के पुनर्वर्गीकरण के लेल 30 गते धरि में 7 मुख्य शिविर में प्राविधिक टोली पठाबऽ के निर्णय केने अछि। वैद्य पक्ष पार्टी निर्णय विपरीत नेतृत्व 7 बुधे सहमति का आत्मसमर्पण केने आरोप लगौने छल। लड़ाकू के निशस्त्रीकरण क कऽ व्यक्तिगत रूप में सुरक्षा निकाय में प्रवेश कराबऽ चाहने ओ पक्ष के आरोप अछि। सिरहा के असनपुर गावी से वार्ड नंबर 7 में आपसी विवाद भेला के बाद भेल झड़प में 2 गोटे गंभीर रूप घायल भेल अछि। घायल हवाला में असनपुर गावी से वार्ड नंबर 6 आ 7 रहनिहार लक्ष्मी सदा आ बिंदी देवी सदा रहल अछि। आपसी विवाद के क्रम में बद्रीनारायण महतो, भोला महतो, राजेश महतो अपना सबके निर्घात रूप में मारिपीट के आरोप पीड़ित सब लगौने अछि। गंभीर अवस्था में रहल लक्ष्मी सदा सहित दुनू गोटे के धमीनी अस्पताल गोल बाजार में इलाज भ रहल छनि। लक्ष्मी सदा के माथ में गंभीर चोट लागल अछि। हुनका 22 टा टाका सेहो लगाओल गेल अछि। मारिपीट करवला 3 गोटे फरार रहल इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार जनौने अछि। सप्तरी के बिसहरिया गादी से में रहल राप्रावी विद्यालय में 6 महीना से लगाओल गेल ताला एखनो धरि खुजल नहि सकल प्रति युवा सशक्तिकरण संघ नेपाल गंभीर ध्यानाकर्षण भेल बताबैत सप्तरी के प्रमुख जिला अधिकारी के आइ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। संघ के अध्यक्ष द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में 6 महीना से लगाओल गेल तालाबंदी एखन धरि नहि खुजला से ओ विद्यालय में अध्ययनरत रहल करीब 250 से बेसी विद्यार्थी के पढ़ाई लिखाई प्रभावित भेल कहैत यथाशीघ्र विद्यालय संचालन के मांग केने अछि। बीतल बैसाख 23 गते विद्यालय के रकम हिनामिना केने शिक्षक नियति में आर्थिक लेनदेन केने कहैत स्थानीय अभिभावक व्यवस्थापन समिति आ विद्यार्थी सब तालाबंदी केने छल। मौसम परिवर्तन के संगे जाड़ बढ़ला के बाद जिला अस्पताल सिरहा में निमोनिया के बिरामी सबके संख्या में वृद्धि होबय लागल अछि। जिला अस्पताल सिरहा में दैनिक 12 से लऽ कऽ 15 गोटे धरि के बाल बच्चा इलाजक लेल आबि रहल जिला अस्पताल सिरहा जनौलक अछि। जिला अस्पताल सिरहा के डॉक्टर धर्मेंद्र कर्ण के अनुसार अभिभावक सब जाड़ के समय बच्चा सब के उचित रेख देख नहि केला से निमोनिया के संख्या बेसी भऽ रहल बतौने छथि। ओ जाड़ के समय में बाल बच्चा सबके गर्मी वाला कपड़ा लगाबऽ के लेल सेहो आग्रह केने छथि। सिरहा के चंद्र उदयपुर गाविसे में विद्युत ट्रांसफार्मर जरल 2 महीना बीतला के बाद नया ट्रांसफार्मर जरान होबा नहीं सकला के बाद वो क्षेत्र के 400 घर परिवार स्थानीय सब अन्हार में जीवन बितावा लेल बाध्य अछि। मोबाइल चार्ज करवा लेल सेहो दोसर गाम में जाय पड़बाक बाध्यता अछि। स्थानीय वासी सब की शिकायत अछि। विद्युत प्राधिकरण शाखा कार्यालय मिर्चैया के प्रमुख बैजनाथ यादव गाम गाम में हुकिंग नियंत्रण नहीं होबा धरि विद्युत लाइन जडान नहीं हैत बतौने छथि। सप्तरी के के भारदह सँ एक महीना पहिने बेपत्ता भेल दूटा बच्चा के अवस्था एखनो धरि अज्ञात रहला सँ परिवारजन सब विचल्ली मे पड़ल अछि। जिला के भारदह गावी सँ एक निवासी सूर्यदेव माझी के 8 वर्षक बेटा देवेश मालाकार आ 12 वर्षक भतीजा भूपदेव माली के बेटा नवीन कुमार माझी 2068 आश्विन 26 गते भिनसर 9 बजे स्कूल जा रहल समय सँ बेपत्ता भेल अछि। दुनू बच्चा बेपत्ता भेल बच्चा सबके खोजी के लेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी में जानकारी करौला के बादो कोनो ठोस पहल नहि भेल प्रीत सूर्यदेव जानकारी देने छथि। एकीकृत नेकपा माओवादी के केंद्रीय समिति के बैसार बिना बैसले परसू धरि के लेल स्थगित भेल अछि। संविधान संशोधन बारे में पार्टी भीतर आ दल सब संगे विमर्श करऽ के कहैत पदाधिकारी सभक बैसार से केंद्रीय समिति के बैसार 2 दिन के लेल स्थगित कयल गेल बताओल गेल अछि। राज्य के पुनर्संरचना के लेल आयोग के बदला विज्ञ सबके समिति गठन करऽ के सहमति में वैध पक्ष आपत्ति जनौने अछि। विज्ञ सबके समूह गठन केला से संविधान सभा के औचित्य ऊपर प्रश्न उठऽ के आ राज्य के पुनर्संरचना संबंधी समिति के प्रतिवेदन के औचित्य नहीं रहत कहैत वैध पक्ष सुझाव समिति मात्र गठन करऽ के अड़ान लैत आबि रहल अछि। वैध पक्ष विज्ञ सबके समूह गठन के लेल सरकार दर्ता करौने अंतरिम संविधान के 11वां संशोधन विधेयक के समेत पारित होबऽ नहि देबऽ के चेतावनी देने अछि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 23 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। एमाले सत्ताविहीन भऽ बिना पानि के माछ जकाँ छटपटा रहल अछि। प्रधानमंत्री भट्टराई के टिप्पणी अपन राजीनामा अस्वीकार केनाइ के औचित्य नहि रहल। कांग्रेसक वरिष्ठ नेता देवा के दावा। नेपाल वायु सेवा निगम के लेल 5टा नया जहाज लाबऽ के काम भऽ रहल। पर्यटन मंत्री बिष्ट के कहा अब अगहन 14 गते शांति प्रक्रिया मात्र पूरा हैत। स्वास्थ्य मंत्री महतो के धारणा। ट्रांसफार्मर के मात्र सर्लाही शंकरपुर के स्थानीय वासी सब लालबंदी स्थित प्राधिकरण के कामकाज आइ केलक दिन भरि ठप आ शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ से क्यों नहीं रोकि सकैत अछि। एमाले के अध्यक्ष खनाल के दावा। एहि के संग आजुक जानकी समाचार के 100 बुलेटिन एहिठाम संपन्न भेल। काल्हि भोर 6:55 में जानकी समाचार के संग फिर से उपस्थित है। ताज के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब। एहना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।